नमस्कार सब गोटे के स्वागत है हमर चैनल मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम परोड़ के भरुआ बनावे वाला रेसिपी लऽ के एलियै। रेसिपी शुरू करऽ से पहिले यदि हमर चैनल मिथिला फूड के सब्सक्राइब नहीं केने छी, हमर चैनल में नया छी तऽ प्लीज हमर चैनल के सब्सक्राइब करब आ रेसिपी नीक लागत तऽ वीडियो के लाइक करब, अपन साथी सबमे सेहो शेयर करब। चलू तऽ आब रेसिपी तरफ चलै छी। परवलके भरुआ बनाबऽके लेल एतऽ हम लऽ लेने छी 250 ग्राम परवल, ई 1 पाव परवल छै। 2टा मीडियम साइजके प्याज हम लऽ लेने छी, एहिके हम मेहीसँ काटि कऽ लऽ लेलियै। एकटा प्लेटमे हम लऽ लेने छी 2 चम्मच सरसो, 1टा तेजपात, आधा चम्मच जीर, 1टा टुकड़ा दालचीनी और 2टा लौंग और इलायची। एहि सबके हम पीस कऽ लऽ लेलियै। 5-6टा हम एतऽ लऽ लेने छी हरियर मिरचाइ। सबसँ पहिले हम एतऽ परोड़ सबके छील लै छी। परोड़के नीक जकाँसँ छील लेलाके बाद एहिके हम दुनू साइडसँ कनि काटि कऽ हटा दै छियै। अहिना कऽ हम जे बाकी बचल छै परोड़ सब सबके छील कऽ रेडी कऽ लेलियै। अहिना कऽ परोड़ सबके छील लेलाके बाद एहिके हम बीचसँ चीर लेलियै, जाहिमे कि हम मसाला भरबै। अहिना कऽ हम सब परोड़ सबके छील कऽ रेडी कऽ लेलियै। आब एहि परोड़ सबके उठा कऽ राखि लै छियै हम एकटा बर्तनमे। आब हम हरियर मिरचाइ सब जे लेने छलियै एहिके हम पहिले डंठा तोड़ि लै छी। ताहिके बाद एहि मिरचाइ सबके हम बीचसँ चीरा लगा लै छी, जेना हम परोड़मे चीरा लगेलियै तहिना, जाहिसँ कि एहिमे मसाला भरऽमे इजी हेतै। परवल मिरचाइके एतऽ चीर लेलाके बाद एहिमे हम पानि राखिकऽ साफसँ धो लै छी। एतऽ हम परवल और मिरचाइके नीक जकाँसँ साफसँ धो लेलियै। एम्हर हम गैस पर चढ़ा देलियै एकटा लोहिया। एहिमे हम धो कऽ परवल सबके राखि दै छी। परोड़ सबके लोहियामे धो कऽ राखि लेलाके बाद एहिके ऊपरसँ हम आधा चम्मच नून छीट दै छी। एना कऽ नून छीट कऽ हल्का परवलके 5 मिनट तक कनि स्टीम होबऽ दै छियै। एना कऽ 5 मिनटके लेल परवलके झाँपि कऽ स्टीम कऽ लेलासँ भरुआ बहुत जल्दीमे बनि जाइ छै आ बहुत टेस्टी बनै छै। एतऽ हम गैसके फ्लेम एकदम लो राखब परवलके बॉयल होबऽके लेल। मसाला सब जे हम पीस कऽ बाटीमे रखने छलियै ओहि मसालामे आब हम राखि लै छी सूखल मसाला, 1 चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच राखि लै छी धनिया पाउडर, 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर, आधा चम्मच नून। नून हम परवलके उसनाय लए सेहो आधा चम्मच देने छियै, ताहि दुआरे एहिमे हम आधे चम्मच नून रखलियै। आब एहि मसालामे हम राखि लै छी आधा कागतीके रस गाड़िकऽ। आमके सीजनमे एहिमे आम भी पीस कऽ राखि सकै छी आ यदि खट्टा पसन्द नहि हुए तऽ एहिके स्किप भी कऽ सकै छी। आब एहि मसालामे हम राखि लै छी आधा कपसँ कनि कम पानि। पानि रखलाके बाद एहिके हम एकटा चमचा लऽ कऽ नीक जकाँसँ मिला दै छियै। ताहिके बाद एहिके हम कनि देरके लेल छोड़ि देबै। एना कऽ मसाला पानिमे घोरि कऽ लेलासँ पीसलवला स्वाद अबै छै मसालामे। आब एतऽ हम परोड़के देख लै छी। परोड़के एतऽ 5 मिनट जते भऽ गेलैए, ई कनि नरम भऽ गेल छै। आब एहि परोड़ सबके हम एकटा प्लेटमे निकालि लेलियै। ई कनिक ठंडा भऽ गेलाके बाद एहि परोड़के बीचमे सँ हम बिया सब निकालि लै छी। एना कऽ परोड़मे सँ बिया सब निकालि लेलाके बाद एहिमे मसाला भरऽमे इजी होइ छै। एहि परोड़मे एना कऽ कऽ बिया सब सेहो बहुत इजीली निकलि जाइ छै, देख सकै छी। एहिमे का पाकल बिया सबके हम फेंक देबै आ जे नरम बिया सब छै ताहिके हम फेरसँ मसालामे ही भूजि कऽ यूज कऽ लेब। अहिना का आब हम दोसरो परोड़मे का बिया निकालि लै छी। देख सकै छी एहि परोड़मे का बिया जुआयल नहि छै। एहिके हम मसालामे भूजि कऽ यूज कऽ लेब। अहिना कऽ हम सब परोड़ सबके बिया निकालि कऽ लऽ लेलियै। एम्हर हम गैस पर चढ़ा देलियै एकटा लोहिया गरम होबऽके लेल। लोहिया नीक जकाँसँ गरम भेलाके बाद एहिमे हम राखि लेलियै सरसोके तेल। तेल खूब नीकसँ गरम भेलाके बाद एहिमे हम राखि लेलियै आधा चम्मचसँ कनि कम जीर। जीर कनिक लाल भऽ गेलाके बाद एहिमे हम राखि लेलियै प्याज जे हम काटि कऽ लेने छलियै। लोहियामे प्याज रखलाके बाद एहिके हम 1 मिनटके लेल नीक जकाँसँ भूजि लै छी। प्याजके भूजैत तऽ 1 मिनट जते भऽ गेलैए। आब एहिमे हम राखि लै छी लहसुनके पेस्ट। 1 चम्मच हम लेलियै लहसुन। आब एहि लहसुनके साथमे हम ई परोड़के जे बिया सब निकालि कऽ लेने छलियै नरमवला, से नरमवला बिया सब राखि लेलियै। अहूके हम भूजि कऽ यूज कऽ लेब भरऽमे। प्याजके चलबिते भूजैत तऽ 5 मिनट जते भऽ गेलैए। देख सकै छी प्याजके कलर सेहो चेंज भऽ गेल छै। आब एहिमे हम राखि लै छी मसाला सब जे हम घोरि कऽ लेने छलियै। आब एहि मसाला सबके सेहो हम 5 मिनटके लेल एकदम नीक जकाँसँ भूजि लेब, जाबे तक कि मसाला सबमे सँ तेल सेपरेट नहि हेतै ताबे तक। मसाला सबके चलबिते भूजैत एतऽ 5 मिनट जते भऽ गेलैए। देख सकै छी मसाला एतऽ नीक जकाँसँ भुजा गेल छै। एहिमे सँ तेल सब सेहो अलग भऽ गेलैए। आब हम एहि मसालाके कनि ठण्डा होबऽ दै छी, तब हम भरि लेब परोड़मे। एतऽ मसाला सब कनि ठण्डा भऽ गेल छै। आब एहिके हम भरि लै छी परोड़मे। एना कऽ परोड़मे बिया निकालि कऽ लेलासँ देख सकै छी एहिमे कते जगह बचै छै, मसाला भरऽमे इजी होइ छै। आब एहिमे हम मसाला सब राखि कऽ भरि लै छी। अहिना कऽ परोड़मे मसाला भरि लेलाके बाद एहिके हम हल्का हल्का दबा दै छियै, ताहिके बाद हम राखि लै छी। अहिना कऽ बचल सब परोड़ सबमे हम मसाला भरि कऽ लऽ लेलियै। साथमे मिरचाइ जे काटि कऽ लेने छलियै अहूमे हम कनि कनि मसाला भरि लै छी। एना कऽ परोड़के भरुआ साथे मिरचाइके सेहो भरि कऽ बहुत नीक बनै छै। अहिना परोड़ आ मिरचाइके भरि कऽ लऽ लेलाके बाद गैस पर हम धऽ देलियै एकटा लोहिया गरम होबऽके लेल। लोहिया नीकसँ गरम भेलाके बाद एहिमे हम राखि लेलियै तेल। तेल नीकसँ गरम भेलाके बाद एहिके हम छोलनीसँ कनि फैला दै छी। आब एहि लोहियामे हम राखि लै छी परोड़ जे हम मसाला भरि कऽ लेने छलियै। अहिना कऽ हम एक एक कऽ कऽ सब परोड़ सबके एहिमे राखि लेलियै। एतऽ हम गैसके फ्लेम एकदम मीडियम रखने छी। साथमे हम मिरचाइ जे लेने छलियै भरि कऽ ओहो हम एहिमे राखि लेलियै। एहिके 1 मिनटके बाद हम पलटा दै छी दोसर साइडसँ। देख सकै छी एक साइडसँ कनि लाल भऽ गेल छै। अहिना कऽ हम सब परोड़ सबके एतऽ पलटा लेलियै। अहिना कऽ परोड़ सबके पलटा लेलाके बाद एहिके हम दोसरो साइडसँ कनि लाल होबऽ दै छियै। एहिके हम बीच बीचमे पलटबैत रहब, चेक करैत रहब जाहिसँ कि जरै नहि। एतऽ परवलके भरुआ बनऽमे टाइम नहि लगै छै, कैलाकि तऽ एहिके हम पहिलहे कनि स्टीम कऽ लेने छलियै, ई पहिलहे सिझ गेल छलैए। 5 मिनटके बाद हमर परोड़के भरुआ दुनू साइडसँ एकदम नीक जकाँसँ लाल भऽ गेल छै। देख सकै छी हम एहिके जूमो कऽ कऽ देखा दै छी। आब हम एतऽ गैस ऑफ कऽ देलियै। आब एहिके हम छोड़ि दै छी 5 मिनटके लेल कनि देर लोहिएमे। 5 मिनटके बाद एहि भरुआ सबके हम निकालि लै छी एकटा प्लेटमे। एहि सबके हम एकटा प्लेटमे निकालि कऽ राखि लेलियै। ई परवलके भरुआ देख सकै छी कतेक सुन्दर बनल छै। ई सब चीजमे बहुत टेस्टी होइ छै। खाना नाश्ता भात रोटी सबमे खा सकै छी। यदि हमर ई परोड़के भरुआके रेसिपी कनिको नीक लागल हैत तऽ हमर वीडियोके लाइक करब आ हमर चैनल मिथिला फूडके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ अपन साथी सबमे सेहो शेयर करब। आ ई रेसिपी केहन लागल सेहो हमरा कमेंटमे जरूर बतायब। ई वीडियो देखऽके लेल सब कोइके बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।